खोल बउआ। अरे बाप रे, मैं गाय डर लगा, बाबू गिर गेल गाय। की भेलै? बाबू गिर गेल। अहाँके कहैत रहै छी कि घर से बाहर नहि जाउ बिना मतलब के। देख, दुखो में दुख भऽ गेलै एकटा। बाप रे, एकटा केना हमर राज काज चलते ये? छोड़ू ने, कतऽ चलि जाइ छी अहाँ घर छोड़ के? निकास बारी गेल छली। विकास बाड़ी, अहाँ बाड़ी झाड़ी में बैसू, कोनो जरूरी नहि छै बाहर जाइ। बाबू एतऽ बैठा। बैसू, पानि लऽ कऽ अबै छी। मार बाबू के पानी दी। अबै छी। ताले कनि बेर अथी कर दै छियै। बउआ, बउआ, नहीं हिला डोला ज्यादा। छोड़ दै ना, लिअ पानि पिउ। एहन हालत में चलि जाइ छी, हाँ, ककरो दूरा दरवाजा खस पड़ली, अंगना में खसलियै तहन ने, आ बहरा जे रोड पर खसल लैतियै तऽ बड़ कठिन बुझा रहल हन। केहन चिकन खाइ छली, पियै छली आ कमाइ छली, आ से देखियौ भगवान के की मर्जी भेलै। एक्सीडेंट करा कऽ हमर टांग के डैमेज करा देलक। भगवान के शायद इएह मंजूर रहे। स्टील लगेने है डॉक्टर साहब, कहलकै जे 6 महीना तक अहाँके एहिना रहे पड़त। स्टील खोलतै तब जाकऽ चलि सकै छी आ फिर सकै छी। तें ने कहलियै, एहिसँ पहिने अहाँ नहि जाउ कतहु। एक तऽ हमरा अपने बच्चाके लेके, अहाँके लेके ई जीवन पहाड़ भेल यऽ। जहियासँ अहाँके एक्सीडेंट भेल तहियासँ पपर मार झड़ैत रहैए, केना दिन दुनिया हमर कटत आ से नहि जान। केना 6 महीना कटतै ताहि लए हम झखै छी। लेकिन टेंशन नहि लिअ, की करबै, भगवान मुँह चिरने छथिन तऽ आहार कतहु ने कतहु से तऽ देबे करथिन। दबाइ बीरो लेलियै जे कहने रही से? कतऽ से आनियै, पाइ नहि छी। तऽ फेर केना हमर टांग ठीक होतै? हम तऽ कोनो उपाय कऽ नहि सकै छी, कतहु जाउ जा नहि सकै छी, आ नहि सकै छी, तऽ हम कतऽसँ उपाय करबै? आब तऽ अहेँ हमर सहारा छी ने। बौआ गेल छलियै ट्यूशन, ओकर पाइ बाकी छै, ओहो भगा देलकै। एहन करू, हाँ, कानमे के जे सोना है तकरा बन्हकी धऽ दियौ। ओ तऽ पहिले पिछिलके महीनामे 4000मे रख देने रहियै, दबाइ बीरो लेली, सब किछु केली, घरमे एखन तक खर्चा होइत छलैए। आब एकोटा गहना जेवर कहाँ बचल छै? इतरिया पितरिया ई औंठी छी, से की हेतै? किछो नहि। तैयो जाउ ने। सोना चानी जे छलैए सब जहाँ सब उतर किछु गेलै। देतै। अल्लाह टल्ला देहमे छै, से किछो नहि देतै कोनो। तऽ कोनो उपाय आखिर करबै ने, नहि तऽ छाके कतहु होटलमे लगा दियौ। ये पुलिस पकड़ै छै छोट बच्चाके, देखै छी होटल उटलमे खटैत, तब ओकरा गार्जियनोके पकड़ के लऽ जाइ छी आ बच्चोके लऽ जाइ छै। एक एकटा विपत तऽ हमरा पहिनेसँ पड़ल यऽ, अहाँ चाहै छी कि हमरा दोसरो विपत पड़ि जाय? देखियौ, माइन रोडमे नहि लगा कऽ कतहु आओर जगह जे होतै ने होटल, ताहिमे एकरा लगा देबै, ताकि जे महीनोके हजारो रुपैआ देतै। कतऽ नियम कानून? भौजी, भैया, ठीक छ? बैसू। मंगला। हाँ। की हाल चाल हौ? जब से सुनलिया तोरा बारे में हमरा बड़ा दुख भेल, बुझलह? तऽ बहुत आदमी के होइ है बात सुनि कऽ, लेकिन जे आब किस्मत में लिखल है से तऽ हमरा झेलहे पड़तै ने। बाप रे। की कहै छी बौआ, हमरा नसीबमे इएह लिखल रहै। एहि उमरमे एगो बच्चा लेके, एहि विकलांग घरवला लेके हमरा दी दुख झेलऽके रहै, झेलै छियै। कखनो के कच तही उठि जाइ है। भौजी। हाँ। तो कोनो काम काज किया नहि करै छी? आब घरमे हिनका देखियै कि कतहु बन बाधमे केकरो खेतमे कटनी घर रोपनी में करऽ बैसल बैसल जइयै। कुछो होत? आँय भौजी? हाँ। सुनू ने, एगो बात अहाँके कहै छी, आउ ने तन साइड में। हमरा? हाँ, आउ ना अहाँ। आब चैन से रहू, अबै छी खाय लए। देखियौ की कहै हम मंगला। आउ। की कहै छी? बैसू ने अहाँ। कहै छी हाँ। जे घरमे एको रत्ती अनाज नहि है, धिया पुता सब भूखे कानि रहल है। एक पौआ चावल।